किछु कहि रहल छथि। ई बिल्कुल सही बात कहि रहल छथि जे हमसब खतरामे छी। की कहि रहल छलियै? हम चारू बगल से खतरा में बीच में हम सब छी, कहूँ से कोई उपाय नहीं हमरा सबके है, निकले के जगह नहीं है, हम सब भूख उपास पड़ के यहाँ पर रहै छी। तऽ देख सकै छियै एहिठुनका हकीकत छै। चली हमरा सब उम्हरका जे स्थिति छै तकरोसँ अहाँ सबके परिचित कराबै छी। देखियौ जे एहिठामसँ एतेक कुम्हीके जे छै, एतेक लीढ़के जे छै से काटि कऽ एहिठामसँ अन्दर जायल जेतै। एकरा कटैमे कमसँ कम आधा घण्टासँ बेसी समय लगतै। आओर एहिमे देख सकै छियै जे 3-4 गोटा नाव खेबनिहार छै। ताहिके बाद हमर सहयोगी जे छै से अपने भिड़ल छथि, अपने ओ लीढ़ीके जे छै से काटि रहल छथि। आओर एतेक लीढ़ीके काटि कऽ जे छै से तकरा बाद एहि जगहपर जायल जेतै। एहि क्षेत्रके जे लोकसभ, एतेक गोटा जे लोकसभ छै तकरा सबके निकलैके कोनो रास्ता नहि छै, कोनोटा रास्ता नहि छै। ई जे छै से एहिठुनका हकीकत छै। आओर जे परिवार ओहिठाम देखेलहुँ हेँ से तऽ देखेबे केलहुँ हेँ। आओर ई बाढ़िके वास्तविकता छै जे एहिठाम देख सकै छियै जे एहिमे लीढ़ी, एहिमे मखान, एहिमे तमाम तरहक चीज, आओर तकरा बाद ई फँसल ई परिवार छै। तऽ हमरा लगैए जे ई एकटा विभत्स स्थिति छै, विभत्स स्वरूप छै। कतहु जे ईसब रोड, कोनो सम्पर्क रोड तक निकलैके लेल अगर चाहै छथि तऽ एहने लीढ़ी, एहने पानिसँ जे छै से हिनका सबके कमसँ कम लम्बा रास्ता तय करऽ पड़तनि, ताहिके बादे जे छै से ईसब एहिमेसँ निकलि सकैत छथि। तऽ ई जे स्थिति छै से बहुत दुखदायी स्थिति छै। आओर जाहिमे नानान तरहक चीजके सबसँ बड़का डर छै, खास कऽ एहन समयमे सर्पदंशके। जे पानि अबै छै ताहिमे जे साँप सब छै ओ ऊँच जगह पकड़ै छै, ऊँच जगह पकड़ऽ चाहै छै। आओर ओहन परिस्थितिमे जे छै से लोको ओहिठाम छै, ओहिठाम कीड़ा मकोड़ा सेहो छै, ओहिठाम माल जाल सेहो छै, आओर ओहिठाम साँप जे छै तऽ सेहो छै। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै ओ कतेक दयनीय छै, कतेक भयावह छै, देख सकै छियै जे एहिठाम लीढ़ीके काटल जा रहल छै। ईसब लीढ़ीके काटिकऽ तखन हमरा सबके ओहिठाम लऽ जेता। आ फेर एतबे मेहनत जे छै से अबै कालमे सेहो एहन कोनो नहि छै जे एक बेरमे ई रस्ता बनि गेलै, कारण जतऽसँ ई रस्ता बनल जेतै फेर जे छै से 10-20 सेकेण्ड या 30 सेकेण्डके बाद ई लीढ़ी फेर ओहिनाके ओहिना भऽ जेतै। तऽ जतबे मेहनत एखन ईसब जाहि कालमे कऽ रहल छथि ततबे जे छै से ईसब अबै कालमे सेहो करतथि। आओर कहला है जे एहिठाम कोनो मीडिया एखन तक, कोनो प्रशासनिक अमला जे छै से एहिठाम तक नहि एलैए। तऽ उम्मीद करै छी जे स्थानीय जे विधायक छथि हरिभूषण ठाकुर बचौल तिनकर, डॉक्टर अशोक यादव जे एहिठुनका सांसद, आओर ओ सांसद जे बिहारमे सबसँ बेसी वोटसँ जीतैत छथि, इएह क्षेत्रके मतदाता, इएह मधुबनीके मतदाता जे छै से लगातार हुनका पिताजीके हुकुमदेव नारायण यादवके एहिठामसँ कए बेर प्रतिनिधित्व करबाक अवसर दैत छनि। जखन हुकुमदेव जी राजनीतिसँ विश्राम लै छथि ताहिके बाद जे छै से हुनकर पुत्रके अशोक यादवके एहिठामसँ बिहारमे सबसँ बेसी वोटसँ जे छै से एहिठाम सांसद बनेबाक गौरव इएह क्षेत्रके जनता, इएह मतदाता सब हुनका वोट देने हेतनि। लेकिन एखुनका जे स्थिति छै ताहिमे एहिठुनका जे जनप्रतिनिधि, एहिठुनका जे जिलाधिकारी अमित कुमार छथि, जे सांसद छथि, जे विधायक छथि, हुनका लोकनिके एक्टिवली जे छै से एहिठाम काज करबाक चाही। भऽ सकै छै जे क्षेत्रके विकासके लेल हर मंत्री तक गेनाइ नीक बात छै, हर मंत्रीके जे छै से सम्मान देनाइ नीक बात छै, एकरा हम कतहुसँ खराब नहि बुझैत छियै। लेकिन जखन अहाँके जनता एहन परिस्थितिमे, एहन त्राहिमामके स्थितिमे अइ, तखन अहाँ ककरो आओर जे छै से पाग डोपटा दिल्लीमे जाकऽ पहिरा रहल छियै। एकरा हम कतहुसँ जे छै से एकटा जिम्मेदार पत्रकारके रूपमे, एकटा जिम्मेदार मीडिया हाउसके रूपमे एकरा हम कतहुसँ जे छै से एकरा उचित नहि ठहरा रहल छियै। कारण एहि दुआरे जे स्थिति जे छै से देख सकै छियै ऊपरमे कतेक खतरासँ खाली नहि छै, कारण एहि दुआरे जे ऊपरमे तार छै आओर एहिमे लाइन जे छै से चलि रहल छै। तऽ ताहि दुआरे हम जे सहयोगी हमर जे खेब रहल छथि हुनको लोकनिसँ आग्रह करबनि जे चूँकि भीजल लग्गा छै ओ कोनो भी रूपसँ जे छै से एहिमे ठेकै नहि, कारण जानके हाथमे लऽ कऽ जे छै से ई रिपोर्टिंग हमरा सब कऽ रहल छी। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै से जानि सकै छियै जे एहिमे लग्गा ऊपर ठेकतै तऽ बहुत बड़का घटना हेतै। तऽ ताहि दुआरे जे छै से जे पानि छै से बहुत बेसी पानि छै, तऽ एहिमे कतेक खतरा छै से जानि सकै छियै। ऊपरमे इलेक्ट्रिसिटी के नंगा तार छै आओर तकरा बाद 11,000 सम्भवतः छै जे बाहरसँ आबिकऽ टोलपर एलैए, तऽ ई से छै। तकरा बीचमे ई गाँव छै, नीचाँ पानि छै, तऽ ई एकटा बहुत चैलेंजिंग जे छै से एकटा टफ रिपोर्टिंग कहि सकैत छियै सब तरहें। आओर जे बच्चा सब काज कऽ रहल छथि हिनका सबके जतेक प्रशंसा करी ओ कम छै। इएह टोल परका ई बच्चा सब छथि आओर बहुत हिनका सबके जे छै से प्रशंसा करैत छियनि जे हमरा सबके लऽ कऽ एहिठाम तक अयला है। आओर हमहूँ सब कोशिश करबनि जे हिनका सभक जे दुःख दर्द छै तकरा हमसब समाजसँ लऽ कऽ जे प्रशासनिक अमला छै तकरा तक जे छै से हमरा सब लऽ कऽ चली। लगभग 40 मिनटके मशक्कतके बाद जाहिमे तमाम जे नावपर जे हमर सहयोगी लोकनि छथि तकरा सङ्ग सङ्ग जे हमर अपन टीमके सहयोगी दिलीप भाइ छथि, ईसब लगातार 40 मिनटके करीब लीढ़ एहिठामसँ ईसब फेकलनि हेँ काटि काटि कऽ, तखन जे छै से आब हमसब ओहि जगहपर पहुँच रहल छी। ई हमरा सब जे छै से ई जानीपुरके ई सदाइ लोकनिके बस्ती छनि, मुसहरी छै एहिठाम आओर किछु एहिठाम महिला सब छथि, पुरुष वर्गके लोक सब सेहो छथि आ बहुत व्यापक रूपे जे छै से ईसब प्रभावित छथि। एहिठुनका जे पानिके जे स्थिति छै ओ देखबे केलहुँ हेँ अपने लोकनि आओर ओहिके बाद जे छै से केना ईसब बाहर निकलता तकर कोनो द्वारा नहि छै। एहिठाम किछु स्त्रीगण सब छथि, तिनका सबसँ जे छै से हम बातचीत करबाक कोशिश करबनि। की नाम अइ अहाँके? प्रेम कला देवी। कए दिनसँ पानि छै एहिठाम? एक हफ्ता से है पानि। एक हफ्ता से? जी। तऽ कोनो सरकारी अधिकारी केओ आयल छलाह है भेंट करे? कोई नहीं, कोई नहीं, हम लोग तक डूबते हैं, कोई नहीं देखता है, नहीं खाना। मैथिली बाजू ने, हिंदी किया बजै छी हैं? मैथिली बाजू, अपना भाषा में बाजू, कहियौ केहन बढ़िया। हाँ, अपन भाषा बढ़िया वाली तू। हमरा सबके नहीं किछो खाना दैया, नहीं पीना दैया। झूठो के एहिमे गाँव में नहीं सरकार है, नहीं मुखिया है, नहीं सरपंच है। जे दैया तऽ उम्रे के लोक चमचा से खा जाइए। छीन लै है, सर के पर लऽ लै है, तऽ के देतै? की नाम है अहाँके, की नाम है? शिवन दे। अच्छा, बुढ़वा पेंशन भेटैया? हम जी दैया। दैया? हाँ। कते कते दैया? 400, 400, हाँ हाँ, 400। आ ई जे छै से कोटा में राशन ताशन भेटै छलैया? राशन नहि भेटे हमरा। किछु नहि, किछु नहि। भादो से बंद है हमरा, साफे नहीं हमरा, न मुसमात में न हमरा बेटा एक पुतोह के किछु नहि। आ 5 लड़का है, 5 लड़का। ई जे छै एखन जे मानि लिअ बाढ़ि में अहाँ सब एतेक परेशान छी, हम चलै छी उम्हरो, तऽ एहिमे बाढ़ि में केओ गोटा किछु भेंट करै लए नहि आयल? नहि, कोइ नहि, कोइ सहारा नहि हमरा सबके। तऽ कुल मिला कऽ जे स्थिति छै से देख सकै छी। धिया पुता के एहिठामसँ साइड साइड करू। गोसाई इम्हर आउ, अहाँके की नाम अइ? दाहुर सदा। दाहुर सदा। तऽ की अहाँके भेटैया वृद्धा पेंशन? नहि मिलैया। अहाँके नहि भेटैया? किया? देखियौ ने, हम नहि मिलबे नहि ओ करैया। मुखिया के जाकऽ कहलियै नहि जे हमरा उम्र तऽ मुखिया भऽ बहुत गेल? खराब है, कब ओकरा कहिते कहिते थकि गेलियै तैयो नहि। के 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 छै एहिठुनका मुखिया? कमलावाड़ी के है। नाम की छै? ओ अथी न, कथी ने मुनचुन। तऽ यौ, तऽ एकटा बात कहू जे ओहो जे छै से जहन मुसहरे समुदायसँ छथि, अहाँके अपन जाति बिरादरीके छथि, तहन तऽ हुनका बेसी करबाक चाही छलै अहाँ सब। नहि, नहि अयबे नहि करै है, डर से अयबे नहि करै है आ कोइ चीज नहि करै है, कोइ चीज नहि। आ ओ नदीमे जे अहाँ काज केने रही? नहि, हमरा सबके नहि, हमरा सबके कोइ नहि देलक, किछो नहि देलक। हमर बियाह वाला विकलांग वाला दुनू आदमी कमैली, हमरा सबके किछु नहि देलक। दाना पानी बगैर हमसब मरै छी। हमसब कथी खाउ, कथी पीउ, कथी? एखन जे मानि लिअ 7 8, एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ। एखन जे 7 8 10 दिनसँ अहाँ सब पानिमे घेरायल छियै, तऽ ताहिमे भोजन की कऽ रहल छी? नहि देलक, अपन अथी कऽ के खाइ छी से खाइ छी के, आ नहि पौरको देलक, नहि तेसुरको देलक, कहियो नहि देखियौ पानिमे घर है हमरा सबके। गहूँम तहूँम आओर बीछ के धयने छी तऽ से खाइ छी, पिसा पिसा के खाइ छी। हँ, नहि कोइ नहि, मरि गेलै। ओ 8 नम्बर छलै, तकरा कनौरा धऽ लेलकै से चलि गेलै। की कहै छी केकरा ये जी मरि गेलै जानू। हाँ हाँ, मरि गेलै। नहि दै है किछो नहि। एते एते पानी हेलके, एते एते पानी हेलके बंगरा जाइ छी सड़क पर, एते एते पानी उघा जाइ छलियै हेलके। देखियौ, एहिठुनका जे लोक सब छथि हुनका लोकनिक जे आक्रोश छनि ओ बिल्कुल वाजिब आक्रोश छै। आओर चलै छी हमरा सब अन्दरके जे घरके स्थिति छै तकरा, ओ उम्हरो जे छै से जाकऽ हम देखायब जे एहिठुनका केहन स्थिति छै आओर घर सबके जे स्थिति छै। देखियौ, एहिठाम एकटा घर छलैया से ओ खसि पड़ल छै। एहिठुनका चौकी जे छै से एकटा सड़ि गेल छै। ओहिठाम जे घर छै, जे घर सबमे पानि ढुकल छलै तकर की केना स्थिति छै सेहो हम सहयोगी कहबनि जे कने लाइट जरा कऽ ओहि चीजके एस्टैब्लिश करथि, ताहिके बाद ओ बढ़िआँसँ जे छै से एस्टैब्लिश भऽ सकै छै। तऽ ई अहाँके जे रियल ग्राउंड रिपोर्टिंग छै तकरा हमरा सब एहिठाम तक करैत करैत जे छै से अयबाक कोशिश कऽ रहल छी। आओर कहबे केलहुँ हँ जे सर्पदंशवला जे बात छै, जे चूँकि भीतके घर सब छै जाहिमे पानिमे जे साँप सब रहै छै से एहने एहने समयमे एहि सबमे जे छै से अबैत छै। आओर खास कऽ जे ई समुदाय छथि जिनका सबके जिनका सबके एकटा लेल एकटा विशेष बिहारमे नीतीश कुमार एकटा जाति जे छै से बनेला विभिन्न एकटा एकटा वर्ग बनेला खास कऽ महादलित समुदाय जे छै ई सब महादलितमे अबैत छथि हिनका लोकनिक जे आर्थिक सामाजिक बौद्धिक जे शैक्षणिक जे चेतना छै तकरा जागृत करेबाक लेल बच्चाके हटाउ कने लेकिन जे स्थिति छै जे हकीकत छै जे नङ्गटे बच्चा ओकरा हटाउ जे तऽ ओकरा सभक जे स्थितिके सुदृढ़ करेबाक जहाँ तक बात छै ओ एहने सुदृढ़ भऽ रहल छै एहिठाम देख सकै छी जे उपरोमे किछु गोटा सब छथि तऽ ई ई एहन जे स्थिति छै से एहिठुनका स्थिति छै तऽ बाढ़िके नामपर 6000 टाका जे छै से अच्छा 6000 वला नहि। हजारियो नहि देलक, कुछो नहि देलक। हमरा तऽ साफे नहि भेटैया, हमरा दुनू गोराके कुछो नहि आँय, कुछ नहि दैया हमरा सबके। जाइ छी तऽ कहैया अयबे नहि कलै। नहि नहि भेटैया राशन? नहीं, नहीं मिले हला सर, कहे है कि नामे नहीं है। नाम नहीं है तऽ मुखिया मुखिया के कहऽ गेलियै जे राशन किया नहि दै छियै? हाँ, मुखिया के कहै छै कि राशन नहि दै है तऽ ओ कहै यहाँ मधुबनी जाओ, ब्लॉक जाओ, तऽ किछो देने कर। देख तऽ हमरा आरके सब रास्ता पर डोल एते एते पानी हेल के जाइ छी कऽ धीगर पुतगर हो गेलै, कोइ नहि दै है, नहि राशन, नहि पानी, नहि किछो। सरकार तऽ इतना चूड़ा नहि खिचड़ी देलकै मधुबनी क्षेत्र बना के। तऽ देख सकै छी जे ई वाजिब दर्द छै एठुनका लोकके आओर एठुनका चलू आओर कने एम्हर हम आबै जेबाक जे छै से कोशिश करैत छी। आओर एहिठाम अयलाके बाद जे छै ने एहिठुनका जे आम जे जनताके दर्द छै ताहि ताहि दर्दके जे छै से अहाँसब रूबरू कऽ सकै छी, ओहि दर्दसँ परिचित भऽ सकैत छी। आओर एहिठुनका ई वास्तविक स्थिति छै आओर देख सकै छियै जे कुल मिला कऽ जे एहिठुनका स्थिति छै से हम सहयोगीके कहबनि जे केहन तरहक स्थिति छै, एहिमे केना लोकसब एहि दऽ कऽ रास्ता जे जे छै से कने जेतै। पूरा ई मुसहरी जे छै से पानिमे जलमग्न छै। आओर देखियौ ओहिठाम स्कूल छै, ओ स्कूले छै ने? जी, स्कूल छै। कोन प्राइमरी स्कूल छै? प्राइमरी स्कूल छै। पाँचमा तक पढ़ाइ होइ छै? जी जी। तऽ देखियौ तऽ ओहिमे ओहिमे मास्टर तास्टर सब केओ अबै छला है? नहि। एखन तऽ कोरोना दुआरे बंद हेतै। बंद हेतै, बंद छै अभी, अखन नहि अबैया। एहिसँ पहिले अबै छलए, हँ, तऽ कोरोना से पहिले। कुल मिला कऽ स्कूल जे छै से पहिलेहे कहने छलहुँ, देखियौ जे केना अथी छै, डूबल छै चारू तरफसँ। तऽ जे स्थिति छै से बहुत भयावह, बहुत विभत्स स्थिति छै। आओर एहिठुनका खास कऽ जे ई ई पंचायत कोन होइ छै? पंचायत सर जगमन पश्चिमी। जगमन पश्चिमी छै। वार्ड नंबर 10। ई जगमन पश्चिमी के हम माफ करब, शुरूमे जे छै से हम जगमन पूर्वी कहि देने छलहुँ हँ, लेकिन ई जगमन पश्चिमी छै। जगमन पश्चिमी के ई वार्ड नंबर 10 छै, मुसहरी सदाय सदाय टोल मुसहरी छै। हँ, मुसहरी टोल। मुसहरी टोल छै। तऽ कुल मिला कऽ अच्छा, कतेक अहाँ सब कतेक घर मुसहर हेबै एहिठाम? एहिठाम कते, 150 हम। 150? जी। 150? हँ, 150 घर। तऽ ओ जे पहिलका जे अहाँ सबके घर बनलै तकरा बाद तऽ घरके अथी नहि नहि भेटल, नहि भेटल। कल एते 150 परिवारमे कल कएटा अइ? कल सर एकटा ई कल छै, एकटा ओहि साइडमे छै, ओ कल डूबल। आ ओ ओ जे नल जल वाला छलै से सब एलै कि? किछु नहि एलै सर, किछु नहि एलै। भेबे नहि केलै। जतऽ जतऽ जे अहाँ नाव लगेले छियै उतरलियै ओतहि पर छै नल जलके बोरिंग करायल। मिला कऽ जे छै से ई जमीनी हकीकत छै। आओर एहि हकीकतके देखलाके बाद एक दिस जे छै से प्रधान मुख्यमंत्रीके नीतीश कुमारके जे सात निश्चय छै योजना तकरा एहिठाम ध्वस्तीकरण होइत हमरा सब तकरा ध्वस्त होइत देख रहल छियै आ दोसर दिस एहन बाढ़िमे जे छै से हिनका लोकनिक जे जे स्थिति छनि से देख रहल छी। उम्मीद करैत छी जे एहि वीडियोके देखलाके बाद जे स्थानीय विधायक छथि हरिभूषण ठाकुर बचौल, जे सांसद छथि डॉक्टर अशोक यादव, जे एहिठुनका कलेक्टर छथि अमित कुमार, हुनका सबके जे छै से एहि चीज पर कॉग्निजेंस लेबाक चाही, एकरा संज्ञानमे लेबाक चाही आओर ताहिके बाद जे छै से ताहिके बाद जे छै से एहिपर किछु ने किछु एहि हिनका सभक जे छै से जीवन स्तर सुधारबाक लेल तुरंत त्वरित जे छै से त्वरित हिनका सभक जीवन स्तरके सुधारबाक लेल जे छै से किछु काज हेबाक चाही। इएह ठाम आदमियो छै, इएह ठाम कुकुरो छै, इएह ठाम जानवरो छै, सब जे छै से एके ठाम छै। आओर ओहिमे सबसँ बड़का जे डर छै ओ एक दिस पानिसँ जे छै से डर बनल छै आओर दोसर दिस सर्पदंश जे छै तकरा जो बहुत बड़का एकटा खतरा छै। तऽ कुल मिलाकऽ उम्मीद करै छी जे एहि रिपोर्ट देखलाके बाद जे छै से एहिठुनका जे लोकसब छथि ओ हरकतमे एतथि आओर हिनका सबके लेल जे छै से त्वरित जे छै से कोनो ने कोनो सुविधा मुहैया करायल जेतनि ताकि जे छै से ई सब एक बेर फेरसँ जे छै से घरसँ बाहर निकलै लोक भऽ सकथि। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा आओर दिलीप झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, जगवन पश्चिमी, मधुबनी।